अच्छा, जखन संसद भवन चालू रहै छै तखन केहन दिनचर्या रहै छै? तखनीके दिनचर्या हमरा सबके बिजी रहै छै, है ने। आ ओना तऽ कहबै एकटा राजनीतिक आदमीके लाइफ जे कहबै तऽ डेली, मतलब दिन प्रतिदिन हमरा सबके, आब काल्हि रही संसदीय दलके मीटिंग, है ने, कोनो कोनो कार्यक्रमेमे बुलाहट रहै छै, तऽ ओना कहबै तऽ हमरा सबके फुर्सत कहियो नहि छै। हमसब दिन प्रतिदिन अहाँके जनताके लागि की समस्या छै, की हमरा अपना कार्य क्षेत्रमे जाय पड़लै, तेहन सन्दर्भमे जे कहबै अपने सब तऽ हमसब बिजी लाइफ छी। मतलब एकटा जे शेड्यूल कहबै से नहि छै? शेड्यूल हमरा सबके टाइम टेबुल जे फिक्स कहबै से नहि छै। आब जखनी भी हमरा सबके कार्यक्रम रहल या पार्टीके कोनो मीटिंग रहल या क्षेत्रमे अपनेके कोनो समस्या पड़लै, तखनी बजती तऽ हमरा सबके जाय पड़ै छै। तखन जाय पड़ै छै? जाय पड़ै छै। आब समितिएके बैठक छै, आब एहि समितिमे मान लू कोनो काम छै तऽ एक दिन 2 दिन अगाडि मैसेज आयल, ओहिके लागि टाइम मिलाके हमसब जेबे करै छी।